एखन हालहिमे देश जेनजी आन्दोलन देखलक अछि। एहन आन्दोलन जे शिक्षा व्यवस्थामे सुधारक मांगके लऽ कऽ दिल्लीक जंतर मंतरसँ शुरू भेल आ देशव्यापी होइत शिक्षा मंत्रीक इस्तीफा लेलाक बाद खत्म भेल। एखन झारखंड सरकारक खिलाफ सेहो छात्र लोकनि रांचीमे डटल छथि। मुदा एहिसँ आगूक बात मधुबनी जिलासँ सोझायल अछि। पहिने ई विजुअल देखू। हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, पूरी करो, इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद, हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, पूरी करो। शासन प्रशासन के निंद उड़ाबऽ वाला ई तस्वीर मधेपुर प्रखंडक तरडीहा पंचायतक पौनी गामक अछि, जतऽ छोट छोट बच्चा सब अर्थात जेन अल्फा सब अपन अधिकारक लेल सरकारक खिलाफ मोर्चा खोलि देलक अछि। ई बच्चा सब अपन अभिभावक लोकनिक देखरेख में एकटा अनिश्चितकालीन शांतिपूर्ण शैक्षणिक सत्याग्रह पर बैसल अछि। हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, पूरी करो, इनकलाब जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद। मुदा एहिठाम अहाँ सभक मोन में प्रश्न ई उठैत हैत जे आखिर एहि बच्चा सबके स्कूल छोड़ि कऽ सड़क पर किया बैसऽ पड़ल। तऽ जवाब सुनू। आरोप छै जे शिक्षा विभाग एहि बच्चा सबसँ एकर स्कूल छीन कऽ दूर पठाबऽ चाहैया आ सएह बात एहि बच्चा सबके अखरि रहलैया। असलमे ई बच्चा सब राजकीय उत्क्रमित मध्य विद्यालय पौनीक विद्यार्थी अछि। शिक्षा विभागक नव फरमानक अनुसार एहि विद्यालयक 6 सँ 8 धरिक कक्षा बगल के गाम में स्थित पीएम श्री +2 श्री केश्वर उच्च विद्यालय कलिकापुर में विलय कयल जायत। से ई छात्र लोकनि पौनी मध्य विद्यालय गेट पर बैस कऽ तकरे विरोध कऽ रहला अछि। धरना प्रदर्शन हम लोग इसलिए कर रहे हैं क्योंकि हमारे गांव का जो स्कूल है उत्क्रमित मध्य विद्यालय, यहाँ पे क्लास 1 से लेकर 8 तक पढ़ाई होती है, लेकिन शिक्षा विभाग का आदेश आया हुआ है कि यहाँ से स्कूल जो है यानी 6 से लेकर 8 तक का जो कक्षा है उसको दूसरे जगह पे स्थापित किया जा रहा है। तो हम लोग ये चाहते हैं कि स्थापित न हो, हमारा जो स्कूल है 1 से लेकर 8वीं तक जो पढ़ाई होता है वो यहीं पे हो, इसको दूसरे जगह न भेजा जाए। अभिभावक लोकनिक सेहो स्पष्ट कहब छै जे हम सब अपन बच्चा के कालिकापुर पीएम श्री विद्यालय में नहीं पठायब, कारण एक तऽ कालिकापुर पौनी से दूर छै आ दोसर सड़क सुनसान आ खतरनाक छै। से एहन स्थिति में बच्चा के ओतऽ पठायब खतरा से खाली नहीं अछि। ये पीएम श्री का हम लोग विरोध नहीं कर रहे हैं, विरोध कर रहे हैं इतनी दूरी का कि यहाँ तक हमारे बच्चे इतनी दूरी पैदल चल के कैसे जाएंगे, क्योंकि वो रास्ता बहुत असुरक्षित है, दुर्घटना रहित रास्ता है, तो इसलिए हम लोग इस चीज़ के लिए विरोध कर रहे हैं। मने अभिभावक लोकनिक स्पष्ट मांग छनि जे ई विद्यालय कक्षा के पीएम श्री विद्यालय में समायोजन नहीं कयल जाय, अर्थात पौनीक विद्यालय कक्षा के कालिकापुरक विद्यालय में समायोजन नहीं कयल जाय। स्थानीय ग्रामीण लोकनि जनौलनि जे जाधरि सरकार हमर सभक मांग नहि सुनैत अछि ताधरि ने गामक एक्कहुटा बच्चा स्कूल जायत आ ने बच्चाक ई सत्याग्रह समाप्त हेतै। जनतब दी जे बीतल दिन बच्चाक एहि विरोध प्रदर्शनक सूचना भेटला पर स्थानीय बीओ राजीव रंजन विद्यालयक दौरा केलनि आ धरना पर बैसल छात्र छात्राक अभिभावक लोकनिसँ बात सेहो केलनि आ ओ स्पष्ट कहलनि जे ई सरकारक गाइडलाइन छै जाहिमे बदलाव संभव नहि अछि। ओ अभिभावक लोकनिसँ आग्रह केलनि जे बच्चाके स्कूल जाय देल जाय, कारण पीएम श्री विद्यालयमे बच्चा सभक लेल आधुनिक पढ़ाइक व्यवस्था कयल गेल छै। मुदा एहिसँ इतर अभिभावक आ छात्र सब अपन जिद पर अड़ल छथि। हुनका लोकनिक स्पष्ट कहब छै जे कोनो हालमे ओ लोकनि अपन बच्चाके दूर कालिकापुर नहि पठौता आ जाधरि सरकार ई आदेश वापस नहि लेत ताधरि गामक एक्कहुटा बच्चा स्कूल नहि जायत। से सत्याग्रहक बाद पौनी विद्यालयमे बच्चा नहि जा रहल अछि। एहनामे एक दिस जतऽ बच्चा सभक भविष्य पर गहन लगैत देखाई दऽ रहल अछि तऽ ओतहि दोसर दिस स्कूलमे पठन पाठन सेहो ठप अछि। अब देखबाक ई छै जे सरकार जनभावनाक सम्मान करैत एहि निर्णय पर पुनर्विचार करैत अछि वा फेर एहने स्थिति बनल रहत। अहाँ लोकनि अपन विचार कमेंट बॉक्स में अवश्य लिखी आ अहिना समदियाक संग पुरैत रही। जँ ई वीडियो फेसबुक पर देख रहल छी तऽ हमर सभक पेज के फॉलो करी आ जँ यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनल के सब्सक्राइब करी। वीडियो में अंत धरि बनल रहबाक लेल धन्यवाद। नमस्कार।